बहुत बहुत स्वागत करऽ चाहब आ बहुत बहुत धन्यवाद करऽ चाहब एतऽ बैसल समस्त मौगी मनसा छौड़ा छौड़ी आ अन्तिम साँस गिनैत बुढ़बा बुढ़ियाके ओहि खेलामे जकर नाम अछि के सार बनत करोड़पति रे। आइ गरम सीट पर फेरसँ पोनमे बर्फ रगड़ि कऽ जे बैसताह हुनकर नाम छनि श्री महेन्द्र उर्रा। तऽ जोरदार थोपड़ीक संग स्वागत करै जाइ जाउ श्री महेन्द्र उर्रा जी के। एक बेर फेर बकचित्ता सनक ड्रेस पहिर कऽ गरम सीट पर बैस चुकल छथि श्री महेन्द्र उर्रा। उर्रा जी देखब पोनक चाम नहि जरि जाय। आँय। तऽ महेंद्र उर्रा जी सबसँ पहिने हम जानऽ चाहब जे अहाँके एहि भुस्सा भरल दिमागमे गाजाके दोकान खोलबाक विचार कोना आयल? बात एना छलै जे हमर विवाह नहि होइत रहए। हम बड़ा खेखनल रही विवाह लेल। बियाहक नामे सुनिते हमर जवानी जंप मारऽ लागए। कोनो सार घटक अबिते नहि रहए हमरा लेल। कहियो काल जेहो आयल सेहो सार हमरे सोति कऽ चलि गेल। एक दिन हम तौलामे मुँह दए भोकारि पारि कनैत रही। तखने हमर दोस्त आयल गजेन्द्र गजेरी। कहलक चल दोस्त गाजा पीबऽ लेल। आइ हम गाजाके भोज दऽ रहल छियौ। ओतऽ गेलहुँ तऽ 5-7 दर्जन लोक ततेक सोंट घिचलकै जे पूरा धुआँ धुआँ भऽ गेलै। जेना लगलै कि गाँवमे आगि लागि गेल होय। गामक लोक अगिमुझौनी टीमके बजबऽ लागल। आरौ बाँहि। हँ, गाजा पीबिते गाजा दोकान खोलबाक विचार केलहुँ आ मौगी सबके लेल 50% के छूट दऽ देलियै। ओ दिन रहए आओर आइके दिन ये 3-3 गो बहु ये हमरा लग। तऽ महेंद्र राज जी आब चलू पहिल प्रश्नक तरफ चली। तऽ कंप्यूटर स्क्रीन पर अहाँके लेल ई पहिल सवाल। एहि सवाल के जवाब देला पर अहाँके भेट सकैत अछि एक जोड़ी फटलका कचिया। तऽ उर्रा जी कंप्यूटर स्क्रीन पर अहाँके लेल ई पहिल सवाल। अहाँके सवाल अछि एहि बेर गाममे ढुनमुनियाके जिलेबीके जारनि चोरा कऽ के भागि गेल रहै? अहाँके ऑप्शन अछि ऑप्शन ए सरपञ्च साहेब, ऑप्शन बी मुखिया जी, ऑप्शन सी ललटेमा मुसहर या ऑप्शन डी सरपञ्च साहेबके बेटा। एहि प्रश्नक सही जवाब अछि ऑप्शन सी ललटेमा मुसहर। बिल्कुल सही जवाब। अहाँ जीत चुकल छी एक जोड़ी फटलका कचिया। समस्त मौगी मनसा सब जोरदार थोपड़ीसँ हिनकर स्वागत करू। अहाँके कहऽ पड़त जे अहाँ केना बुझलियै जे ऑप्शन सी ए ललटेमा मुसहर हेतै? बात एना छलै कि ललटेमा मुसहर 40 बरखमे फेरसँ शौखे बियाह केलक। ओकर नवकी कनिया निमन देहगर दसगर छलै। ललटेमा कतहु काज करऽ जाय ओकर बहुके निहारऽ लए छोड़ा सब टाटक फाँकमे एकटा ने एकटा मुड़ी घुसिएने रहै छलै, जाहिके चलते ललटेमाके 15 दिन पर टाट बदलऽ पड़ै छलै। एक बेर हमहूँ कोशिश केलहुँ फाँकमे मुड़ी घुसियाबऽके, सौंसे मुँह कान नोचा गेल। तैँ बुझल अइ जे ललटेमे जलेबीके जारनि चोरेने हैत। तऽ महेंद्र उर्रा जी चलू दोसर प्रश्नक तरफ चली आओर एहि प्रश्नक सही जवाब देला पर अहाँके भेट सकैत अछि हाथ मटियाबै लेल चिकनी माटिक ढेला। तऽ अहाँके प्रश्न अछि एहि बेर बेल्हवारक दुर्गा पूजामे मारि किया भऽ गेल रहै? अहाँके ऑप्शन अछि ऑप्शन ए मीना बाजारमे किछु खुरलुच्ची छौड़ा सब मौगी बनि कऽ घुसि गेल रहै, ऑप्शन बी दिलतोरियाके ओढ़नीके कारण, ऑप्शन सी ऑर्केस्ट्रामे पुरुष डांसरके नचैत नचैत केश खसि पड़लाके कारण, ऑप्शन डी एकटा महिषक भड़कलासँ। ऑप्शन बी दिलतोरियाके ओढ़नीके कारण। अहाँ केना बुझलियै जे ऑप्शन बी दिलतोरियाके ओढ़नीके कारण हेतै? मेला में छौड़ा छौड़ी कसगर भीड़ रहे। दिलतोरिया अपन सै संगे मेला देखब बनि ठनि के आयल रहे। एकदम पूरा बनरी लगे। ओतबे में एक खुरलुच्ची छौड़ा ओकर ओढ़नी घीच देलकै। से ओकर सै देख लेलकै। ओहि छौड़ा के लात चाट थोपड़ा थोपड़ी लस्सम पस्सम घुस्सा घुस्सी ओध बाध कऽ देलकै एकदमसँ। सबके बैंडेज पट्टी के लेल हमरा लग के मवेशी अस्पताल लऽ जाय पड़ल रहए। तें हमरा याद ये कि ऑप्शन बी हैत। ओहो महेंद्र उर्राजी, ई गलत जवाब छलै। एकर सही जवाब अछि ऑप्शन बी, ऑर्केस्ट्रा में नचैत नचैत मौगी बनल पुरुष डांसर के कई केस खसि पड़लाक कारण। ओहो महेंद्र राजी, जवाब अहाँके गलत भऽ गेल। से कोना यौ? देखियौ, हम अहाँके समझाबै छी। एहि बेर लोहा चौक के कमिटी सदस्य सब वादा केने छलैए लोक सबके जे चंदा तू सब बढ़िया से दही, एहि बेर हमसब मौगी डांसर अनबो। लेकिन चंदा तऽ भेलै, मुदा सबटा चंदा खा पीब लै जाइ गेलै आ पुरुष डांसर के केस लगा लगा कऽ ऑर्केस्ट्रा में नचबा देलकै। तऽ भेलै यार ई जे ऑर्केस्ट्रा में नचैत नचैत ओहि पुरुष डांसर सबके केस खसि पड़लै, लोक सबके पता चलि गेलै। बस ओकर बाद हुर भेलै, सब गर्दम गोल उड़ा देलकै कुलके।